देखै छी कते दिन इहो सिस्टम चलै है। आब हमसब तऽ भऽ गेलियै छुच्छा, केकरो कोइ नहि पुच्छा। ओ कथी कहियो तोरे ल जाइत रहली भैया हो। जाइत रहला के तऽ जो। ला पहुंच गेलियो। की बात है? बात तो ओना नहीं है कथू। तो जो आ गाड़ी बढ़। ना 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 ना, एगो काम रहलो हमरा, तऽ एगो काम केना बैठ जाओ गाड़ी में। तऽ काम हो तऽ बोल ना। कहलियो ह, ई जे कर्मचारी जे बैठी छो ऑफिस में, हाँ, तऽ नाक पर माछी न बैठे दै छी हो। नाक पर नहीं माछी बैठा दे हो तऽ कथी नाक पर माछी बैठे भी है? वएह काम हो तोरा, वएह काम हमरा से करबै लगा। ना, ओहने गंदा चीज हम नाक पर बैठाब। कहलियो ह जे साइन हमर फाइल केना गाड़ी बढ़तै। हम तोरा बैंक से लोन निकाले वाला छी। पहले रही वाईफाई के कहले ते तऽ साफ साफ मुकरि गेल, बुझला? आब तोरा कहल कि जे सचिव साहब सब कहबनि तोरे हैंड में हो आइ काल्हि। तोरा काम कथियो से कह। हमरा उहे कागज के काम हब, कागज पत्र बनाबे के हब, बुझला? चारि किल्ला होइ छै दुनियादारी, बैंक के न जानै छै, लोन निकालै छै तऽ कथी एको काम ना आइ तक हमरा भेल हब अभी। तऽ चला न कनी। अरे तू कहे बोलू हमरा दिया भरि गाँव ढेई आए कि दीपक बोलू घूसखोर है बोलू, तऽ कैला घूसखोर ले लागल? जबने हुए है जाले घूस न देबे न एको काम न हो रहल है। तऽ से बात जब बुझबे करै छी तऽ फेरो काम करबा लेल एक बेर के कर रहो बेटी के कि बेटा के अथी बनबऽ के जन्मदाता। आ भरि गाँव कहली कि एते रुपया हम देलियै। न न, हम न रहियो कहले ह, आ कहलहु रहियो न तऽ हमरा रहो सिखा देले वाईफाई जे बोलू घूस लेलको न तऽ भरि गाँवमे एकर बदनामी कऽ दे। हम दुनू प्राणी 4 दिन तक सबके गाँवमे ढिंढोरा पीट के कहलियै। हाँ तऽ जकरा सब लग ढिंढोरा पिटलै तकरे सबके लऽ जो ना। नहीं नहीं, तोहर तोहर नौकर रहियो हमरे। नहीं नहीं नहीं, नौकर रहियो तोहर से तोरा जर लागल तोहर काम करबऽ के लागी हम घुरियेली भरि भरि दिन। ओ हमरा माफ कऽ दा वाईफाई, वाईफाई के बोली में रे। हाँ तो वाईफाई अखनी के नहीं, काम देलको। अभी अभी साला पूरे हमरा धोखा दे देलक, पलट गेल, मालूम है? काम करवा में नहीं है, कोई कामो करवा देलक तकरा जस के सटा आब जस दैत रहल। तऽ आब हम नहीं कथू कहबो, तू जे कहबा से मानबे करबे हम, बुझला? हमर काम क्यों ना हो जाए। और 200 रुपया रहे देने, एकटा रेड बुल पिया देने रहे आ तही में ढिंढोला पिटले दुनू प्राणी। नहीं नहीं, अखनी कह तऽ तोहर काम से जे जेबै तऽ हम भरि दिन घुरिएबै कि नहीं घुरिएबै? कथी हम निकम्मा छी रे? नहीं नहीं, से तऽ सरकारी काम में टाइम तऽ लगबे तऽ करै छै। हाँ तऽ लगे हे, तऽ लगे हे तऽ हम कैला जियो तोहर काम होतो? तोरा जान पहचान हो तब न एलियो तोरा तऽ जान पहचान करने छी तब ने है। हाँ तऽ सेहो बात है। तऽ कथी कहै छा तू हमरा, केना होतै हमर काम? तऽ भरि दिन में कते कमेतै लोग? भरि दिन में नहियो बेसी तऽ लेबर कमाइ छै 800 रुपया। आ हाँ, हमरा सन सन व्यक्ति। अच्छा चला ना तऽ 500 ले लिहा ना तू। ए 500 तू दऽ देबही? हाँ। जाइ छी हम लेबर में। तो सुना ना, कैला पिता गेला? तऽ लेबरे में जाइ छी हम खटै लए। ये तो तोरा फेर हम खानो पीना सब जे हो तोहर। नहि। तऽ कते ढोआ लेबो? ओ 1500 रुपया लेबो आ मांस भात अलग से खेबो, से बात सोचि ले। आइ हम तऽ एना में तऽ तू कहै छौ 1500 लेतै, फेर ओहिए बैंक में हमरा लागल ढोआ, हमरा बुझाय सब ढोआ हमर घूसे में चलि जाए। छोड़ि दे तब, जाइ छी हम लेबरे में खटि ले। नहीं छोड़ि दिए केना, चल जे होतै से तऽ देबहे पड़तै। आ देख न कहै छी जे जरूरी पहर गधो के बाप कहे पड़ै छै, बोल। कथी कहलियै रे? गधा छी हम? जो जो गधा के बाप केला कहबै तू? जो जो घोड़ा के बाप के जो। कैला हम गधा घोड़ा के बाप कहबे? चल तू हमर काम करा दा, तोरा जे 1500 रुपया देबो आरो जे कहबा से हम करब। अखन तऽ जाउ कि ऑफिस टाइम में जेबै? ओ तऽ बाते न बुझै छी, ओ तऽ हमरा हमरा लेट होइया, हमरा पैसा निकालनाइ जरूरी है। बता। खाना खेली? खाना खेली? के पड़तै खाना पीना के चक्कर में, पहले काम होतै तब खबै, न छी खैले। पहले खा ले आ तब चलब। खाए पिए के तऽ जीवन भर हेबे करी। चला ना काम करा ना, तू रबा तऽ जल्दी हो जतै। अरे कर्मचारियो होतै तब होतै जल्दी की कथी? न बुला, गाड़िए से आइ अभी बैठल हम। ओ बैठा हमरा जरे जेबी तऽ बैठ नहीं पड़तो, बुझलिए? देखते एक बेर चेहरा ना हाँ। तऽ कहते की बात दीपक जी, कहबै एना एना बात है, तोरा कुछो कहू नहीं पड़। ठीके है, तऽ हम अबै छियो 1 घंटा में खा के। हाँ तो हमहूँ ताले खाइ छी। बिसरिया न लेकिन। हाँ तो तू नहीं बिसरिया जे बात पर बात के लिए से। हाँ, ठीक है। होते ले। ओए बकी, कथी भेलो? कथी मन तन खराब हो? मन तन आँय? तऽ तऽ सुतले कैले रहै छियै? ए सुते के मन करे हो तऽ सुतल छी आँय? पेट भरि जेतौ ने। ठीक है, सुतबे कर तू, सुत। ये ना सुनता, ये ना सुनता। बाथरूम बाथरूम 10 मिनट जेबही कि नहि? नेहेबो करबे कि नहि? नेहेबो करबे कि नहि? हे जो ना, मुँह कान धो के ना, मुँह कान धो के ना, मन फ्रेश होतो मन। जो ना। हे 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 कुछ आन देख लिया। बुझा ने मर्दवा अपना चल गेलै, ये एकरा नींद के गोली खिया के चल गेलै कि कथी? क्या ने गेलिए? सुतल नींद हो लेना है। रुक, बड़ तू पंखा चला के सुतल छी कि ना? पंखे बंद कर दे छु। रुक तू। जो सुता, गर्मी लगतो ने तो अपने उठला। आब केने उठ गेलै? सुत ना, सुत, नींद लगल हो ना, सुत सुत रह। हाय तोरा सुते के मन हौ? खेबही नै? हमर बुझाइ पगला गेलै, पगला गेलै। जाइ छै हमरा मिर्गी उठते ना तऽ ई हम सीढ़ी के लाइन काटि दे। हे भूख जे लगतो कि नहीं तऽ नहीं अबिया खाइ ले, बुझले कि नहीं? सुतले रह। हाँ नहीं खो, नहीं खो, अइने भूखले प्यासल छु, दिमाग तऽ हो नहीं तोरा। टोकनपुर वाली, ए टोकनपुर वाली। हो ये कथी भेल? कथी रहै छी करी त? खाना बनबै छलियै। बनबिते छी अभी तक? हाँ बनते है। ओहिना रहै छी कहै तोरा भरि घर देवरा भैंसुर से ठट्टा रहै छै करी तू हमरा। कहल जे रहू काम भेल तऽ हमरा ठोट पर चढ़ल, अभी खाना न बनल तऽ अभी हम तोरा ठोट पर चढ़ि जइयौ। ये 10 मिनट में बन जेतै, बुझलियै? ओते खोखिया के नहीं दौड़। हमे खोखिया के बजै छी हैं? टांग पसारि के सुतल रहै छै 12 बजे तक, आ तब तोरा खाना मिलत होइ छै। कहै छै हमरा दीपक भैया के कहि के एलियै अभी जे हम चट अबै छी खा के, आ तब हमरा काम करा दिहा। हां त बन गेलै, बुझलियै? ओते नहीं खोखिया। बन गेल तो ला जल्दी हमरा खाइ। दै छी ने। ला ना तू। आ एगो बात दीपक भैया के केला कहलियै या? कैला कहलियै? वार्ड के काम अपने से होते हमरा, तै लागी ओकरा कहलियै। जोरे कोरही बा तब हम कहै छलियो, हम जतियै नहीं त काम भ जइतै। कनखी मारला तोरा जाय दियौ, तोरा जाय दियौ, कनखी मारला कर्मचारी पठाबेला तोरा जाय दियौ। हमरा लग फेर बढ़ि चढ़ के बजला त हम सरसा नापि देबौ अभी हम। अहाँ तऽ नहीं सकै छी, हम बुझि जाइ छी भात खाय लागी ला ओकरा छी कह के आइलो त खाय तभी अपना घरे। खाय खाय कोई नहीं। एगो आरो कुर्सी लेके आई है, कुर्सी पर चारदानी खाए उठा फट भागो, हमरा कन फुर्सत हवे एको मिनट के अभी। कुर्सी नहीं है यार। ए जल्ला दुनिया में बैठी छी, ला जल्दी कुर्सी न हो तोरा। खाना तो बनाइए देलियो, बुझली कि नहीं? देहा जान दिया, देहा आय दुखाई है लामे जान दी छी। ये ना सुन, हम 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 आऊ गुटकी खैलिए, बुझलिए? जोग जो ठोक ऊपर में। अच्छा ठीके है, हमरा ओही लए दिअ पड़तौ, नहि तऽ पेपर घेरा जेतौ। चला न, हमर घर वाली ओहनो फायर भेल, काल्हि से काम न भेल अबै, आ तोरा काम करै आ चट वहाँ तोरा ढौआ दे देबो, कहे के तोरा जरूरी न पड़तो। हम ओना ओना कथी कहियो, हमर घर वाली रहल हमरा कहैत कि कोरफुटा तोरा से न होतौ तऽ हम अपने जाइ छी, मम्मी के जाइ देबी हम। तोर घर वाली जेतौ तऽ काम भऽ जाइ है से? तोर ओते बात कथी बात रहै छै, ओ दोसरे ढंग के है, बुझला? तू चला काम कराबा, एहि हाथ से काम कराबा, ओहि हाथ से पैसा लेला चट, हमरा में लेट न रहै छै। ढंग वाला बात नहीं समझ में एलो हमरा। कर्मचारी कर्मचारी के आँखि मारि दैत रहै छै, कथी कहियो ओते बात हम, तै पर ओकर काम जल्दी होइ। रो आँखे मारे हो ने, जान तऽ नहीं मारे है के लऽ जैते तऽ कम से कम 15 से 2000 जे खर्चा होतो से तऽ बचि जैतो। हम ओहन मर्दबा न छी जे बहू के पठा के काम करा लेब आ ढौआ माफ करा लेब, बुझला? चला। अच्छा चल चल, चलि आयल है के। सुना ना। हाँ। काम तऽ एकदम गारंटी आई हमर हो जतै। तोरा केकरा जरे जाइ छियै? नहीं, ऐसे पहले वाईफाईओ जरे गेल रहली, मालूम है, वो कहिया ये काम करा दो, लेकिन न करा देलक। ओकर बात कथी करै छै, ओकरा जरे हम बजबो करै छी। बढ़िया करै छौ। ओकरा जरे हम बातोचीत नहि करै छी। बढ़िया करै छै। हुआ हम कहली एगो बात कहै छौ, सुना, तू तऽ कर्मचारी सबसे बहुत चिन्ह जान। हाँ। मान ला हम केकरो से ऐसे ढौआ ले लेली 2 लाख रुपया। हाँ। आ हमरा मन में जे होइए ने एगो बात चलि आयल कि हम न देबै ओकर ढौआ, बुराबे के मन हमरा हो गेल, तऽ कोनो उपाय है? छाप ताप लगेने छी, कागज बनेने छी? कपाली तऽ मसूची बना देले। बना देने छी? बना देले छी तऽ। ओ बसा कागज वाला? बसहा कागज। एना कर, इएह औंठा दुनू बोरने होबी ने? हाँ, ई दुनू रही बोरले। ई दुनू, तऽ ई दुनू औंठा के एसिड धऽ कऽ आ जरा ले। औंठे कटि जाइत होबे। हाँ, तऽ नहि कटबऽ के औंठा ने तऽ पाइ चुपे चापे दऽ दीहे। मतलब न बुरा सकै छी केकरो ढौआ। तऽ वएह तऽ कहलियौ, ई अगर मिटा दही, एसिड मारि दही एहिपर, मिटा जेतौ तऽ कहबै हमर छापे नहि है, हमर ओहन छापे नहि होइए। आ नहि, आ एगो बात जबरदस्ती कहबै, जेना औंठा तऽ ई दुनू छी लगैले ने, आ अथी जे पंचायतीमे कहबै जे बोलू ने ई ई ई औंठा छी लगैले हम, हाँ, आ मिलबे न करतै ई दुनूके तऽ न होतै। ओना नहि होतै। ओ 5 गो औंरी से कोनो में से मिलतौ भऽ जेतौ। ओ औंरी तऽ तोरे हो ने। हाँ, हम तोहर बात बुझि गेलियौ, न बुरा सकै छी ओकर ढौआ, लेकिन कोनो न कोनो दाव तऽ हम लगेबै। आरो बात तोरा कहबो भेटो, चला ना पहले काम करा दा हम। हाँ, तो हमर पैसा बेईमानी करे के नहीं सोची है। ओ काम करा दा, पैसा ल लिया, चला, बेईमान आदमी हम न छी। ये अभी तक गाड़िए में छियै नहीं है, साँझ तक पुगबै। ठीक है ठीक है, खैलिए पिलिए कि नहीं कुछ हुआ? ए रोकना छलिए गाड़ी वाला हो तऽ वही पूछे खातिर की कहै छै फोन केने छलिए। होते देलिए ने तऽ रखै छी, तऽ होते लू बेसी आवाज करैए गाड़ीमे केना दू। देखी ने गे मम्मी, हम खेले छलियो तऽ बौकी गेलो आ हमरा भगा देलको। भगा देलको यो कैला? वो अपने खेले हो के। बौकी खेले है? हाँ। आ तोरा भगा देलको यो? हाँ। क्या नहीं गेली ओकरा कोन सनक मती धऽ लेने है, उ कहले खेलाय ले गेलै धिया पुता ना है, के सब खेलाय छलियै? अंकल के बेटी छोटकी ने हो, तेकरे जोरे खेले छलियै। ए तोरा भगा के आब उ दुन खेले ह? हाँ। अच्छा खेल दे, देखै छी भूखे प्यासे कते देर तक खेले है, खाय ले कहलियै तऽ नहीं खेलकै या, बुझले? अब तू कैले खेले ले चलि गेल छलियै? आँय एते रौद में तोरा छिछिया ले ठीक लगे है? हाँ, घर में नहीं चिकन लगे है। चुपचाप आराम कर, चिकन नहीं लगे है तऽ खेलला ने, भगा देलको तऽ मन तऽ भऽ गेलो ठंडा। या तऽ एकटा आराम कर गे, भूखे जो का बतासन का होबे तू? आँय हम कैला बतासन का हो? ओकरे नक्शा कदम पर जेना बुझाइ चलै छ तू। एक तो पागल उछिते ओकरे लागल लागल हमहूँ पागल हो। ओहे बात कहलियो तोरा, तू पागल नहीं हो, पढ़ाई लिखाई पर ध्यान दे कनी, बुझली कि ना? जहिया से जे मामा घर से एलिया तहिया से तोरा पढ़ाई लिखाई पर ध्यान नहीं जाइयो, स्कूल बंद है ने, तोर दिमागो बंद हो गेल ह। नहीं, दिमाग के ला बंद हो। हमरा बुझाय दिमाग बंद भए गेल। नहीं नींद लगन तो कॉपी किताब ला के बैठ, कुछो कुछो सिखा दै छी। सुते रहै छी। बुझै छै ना, पढ़े लिखे नाम तोहर नींद चलाबै हो, भाषण करऽ लगै छै। ठीक है, अखनी सुतबे तऽ सुति रह आ साँझ के पढ़िया। तो सुति रह। मर्दवा गेलै या तऽ ई बौकी बुझाए बहलोले भऽ गेलै। बुझाए मर्दवा के देखबै खातिर छम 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 करैत रहै छै काम काज।